के शर्म आना चाहिए। ठीक है बुआ, हम जाइ छियो। हीरा भाई छ हो, हीरा हो, हीरा भाई। अरुण भाई, आवा आवा, बैठ बैठ, आवा आवा, बैठ। केना रहल हन? तोरे से कनी काम छल, बुझल हन? बैठ। कहलिया, हमरा सबके दिन एहने रहते हो। किया बात बज रहा भाई? कहलिया, बनल बनायल कते दिन तू खिएबो? एक साँझ, दू साँझ, शर्मक बात है ओ भाई। तऽ ताहि दुआरे हम कहलियै जे जे दू चारि सेर अन्न होइती ते दीतऽ, हम दुनू प्राणी बना के खैतहुँ। हौ, भूलि नहि जेबह हौ। हमरो बेटा राजा बाहर से कमा के एतै ने तऽ सधा देबै, बुझलह? वाह वाह, याद आय तू मीठ मीठ बात बोल छला, हम बुझबे नहीं करे छलिए। हीरा भाई, एमे मीठ मीठ बात के कोन बात है हो? हो, आयल ने तऽ काल्हि दऽ देबह हो। जाय ई पेट खगल है ताहि ने आइ कहै छियह जे दू चारि सेर दऽ दऽ। एमे मीठ मीठ बातक कोनो बात नहि। हमरो बेटा कमा के एतै, चुका देबह। एकटा मास्टर है, मुंह उठा के चलि आबे है, बाद में लेबाक नहीं है। हीरा, हमरा तऽ केवल तोरे टा पर आशा छल। हमरा नहि बुझायल जे तू एते निर्दय हेब। करबै की, हालात हमर खराब है, हमरा झेले पर भगवान पर आश्रित छी। आय हौ, तोरा अपना जनमल पर आशा नहीं हौ तऽ हमरा तोरा पर केना असर हो सकैया? हीरा, तऽ चलै छी, करबै की, हमरा तऽ हर जगह निराशे आस। हाँ से ठीक है, जाओ जाओ, ठीक है, जाओ। श्रवण के माय। हाँ, कुछ भेल कि नहि? हेतै कथी? आशा और हिम्मत बना के रखबाक जरूरी है। एहि संसार में कोई केकरो नहीं छै और कोई परायो नहीं छै। अपन जब पराया भऽ गेल छै तऽ दोसर के की बात करब? ई बात अहाँ किया बजै छियै? संसार में यदि हमरो पुत्र छै तऽ हमहूँ किनको पुत्र छलियै। आशा और प्रेमक बंधन में बांधल छलहुँ, मुदा आइ आशा और प्रेम दुनू हमरा से विमुख भऽ गेल छै। दुनिया में कुछ नजर नहीं आबै। की कर? हाँ, आशा प्रेम बना के रखू। भगवान दयालु छथिन, के जाने छै परीक्षा के घड़ी लै छै। श्रवण के में हिम्मत से काम लेके अब जरूरी है। किनको दरवाजा पर अब भोजन के लेल जाय के जरूरी नहीं। नहीं हम जाए, नहीं अहाँ के जाए। मेहनत मजदूरी कर, किनको पर आशा नहीं करब। भगवान छथिन, मजदूरी करब, वएह में भगवान बरकत करत, भोजन वएह से चलतै, बुझलियै? हाँ। जब दिने एहन भऽ गेल तऽ की करब? आह, हे भगवान। श्रवण के मैम की भेलियौ यौ, की भेलियौ? अरे बाप रे बाप, हमरा तऽ भूख से बहुत परेशान छी, की कहू। चलू चलू, ठंडा में। एगो चलू चलू। एगो पानि दिअ ने। चलू ठंडा में। हाँ? एक घोट पहिले हमरा पानि दिअ कनि। चलू चलू, ठंडा में चलू, ठंडा में पानि दऽ। आह। घोट पानि पिया दिअ। हैया हैया लगा। लिअ पानि। श्रवण के माय, पानि पी के कते दिन तक गुजारा करबै? हे मायापति, हे महादेव, कनि दया करियौ हे सरकार, भूख आ बर्दाश्त नहि भऽ रहल। मालिको कखन खाना लऽ कऽ एथिन? हमरा तऽ लगैए बाट तकैत तकैत आइ प्राण हमर छूटि जायत। शर्मन के बाबू, अहाँ आराम करू, हम धान रोपि दै छी। श्रवण के माय, हँ, अहाँ नारी शक्ति के वरदान छी। कर्म रूपे हर मनुष्य के ई सीख लेबाक चाही अहाँ से। हे भगवान। शर्मन के बाबू, हाँ, आइ अपन राजा बेटा गाँव में रहते, एक दिन देखे के नहीं पड़ते। एते आराम करू, हम धान रोपने आबै छी। जे माता पिता के सरवन सनक राजा सनक बेटा मिलल है, एहि संसार में ओकरा कोनो कष्ट नहीं होबाक चाही, लेकिन समय और काल के चक्र से कोई बचियो नहीं सकैया। हे भगवान। रो बह, अतऽ तऽ दूगो जन के भेजने रहिए, पूरा खेत ना पते है, एके गो रोपे है, एगो कतऽ गेलै? रो बह, जाबुन, जाबुन रे, रे जाबुन, जाबुन छ रे, उठ उठ। जी मालिक, प्रणाम। कहलियो जे दू आदमी के धान रोपे ला एके आदमी के देखे छियो रो। मालिक, ओ हमर कनिया छथिन। हमहूँ धान रोपै छलहुँ हन, लेकिन की कहू। आँय, तू धान रोपै छली? तोरा तऽ देखलियो आराम करैत, आ हम एलियो हन तऽ तोरा उठेलियो हन। की कहू मालिक, भूख से तऽ हाल बेहाल छल। पानि पी के कते देर टिकबै? पानि पीलहुँ आ धराम से गिर गेलहुँ, चक्कर आबि गेल, ताहि दुआरे आबि के कनि आराम करै। तोहर हाल कथी से बेहाल छौ से हमरा बुझबाक नहि जरूरी या, हमरा बस काम से जरूरी या। हगै धान रोपे वाली, हले खाना खा ले। ठीक है मालिक, आबै छी। दिया मालिक। यो शर्मन के बाबू, हाथ पैर धो के खाना खा लिअ। मालिक, हमरा तऽ देले खाना, मामा शर्मन बाबू के नहि देलियै। खाना कामे करे वाला के खेबाक चाही, आराम करे वाला के नहि। नहि मालिक, काम तऽ हम दुनू प्राणी केने छलहुँ। भगवान हमरो दूटा आँखि देने है कि जाबुन काम करे छलै कि आराम करे छलै? नहि मालिक, ई भूख प्यास से व्याकुल मन भऽ गेल, ठंडा में आबि के बैठ रहलै। हम तऽ ई सब नहि बुझै छियै, हमरा बस खेत रोपनी भऽ जेबाक चाही। ठीक है मालिक, भऽ जाय। ठीक हो तऽ हम जाइ छी। लिअ शर्मन के बाबू, कने अहूँ एहिमे से खाना खा लिअ। नहि श्रवण के, एहि अन्न पर हमर कोनो अधिकार नहि यऽ। हमरा नसीब में ई भोजन नहि। एहि अन्न पर अहाँके अधिकार है, अहाँ भोजन करू, अहाँ खाउ। श्रवण के बाबू अहाँ खा लिअ, हम रातिमे खा लेब। अहाँके किछु भऽ जायत हम कतऽ भऽ के रहबै। नहि श्रवण के माय, हम खाउ अहाँ भूखल रहब, ई कदापि नहि भऽ सकैए। अहूँ खाउ हमहूँ खाइ छी, ई स्वीकार यऽ हमरा। लिअ खाउ। जामुन भैया ई मालिक वाला खेत कहिया ललकै? भैया एम्हर कतऽ यौ? एम्हरे आयल छलै बौआ, देखले छै खेत केना रोपल केहन जन आर। भैया एगो बात पूछू? पूछू, की बात है? देखलियनि जामुन भैया जे है से दुनू प्राणी मालिक वाला खेत रोपै छलनि यौ, ले लऽ यार लेलखिन के? ई बात तऽ नहि छै। नहि देखलियनि जामुन भैया के दुनू प्राणी के उएह में धान रोपै छलनि हँ, तें हम अहाँ से पूछि लेलहुँ। भाई ई तऽ दुखक बात छै, एगो बेटा मास्टर एगो बेटा बाहर में रहै छै। ई अहाँ की बाजै लए चाहै छियै यौ? हम अहाँके तऽ बात अभी तक नहि बुझलहुँ हन। ई बात तऽ नहि छै बाबू, सर मान माय बाप के खेनाइयो नहि दै छै। अरे बाप रो बाप, घूर कलयुग भैया बीते है यौ। देखियौ जे जामुन भैया कते अथी कऽ के बेटा के मास्टर बनेलकै, कनि दुख काटि के मास्टर बनेलकै बेटा के, भूखे प्यासे रहि के तब मास्टर बनलै, से बेटा एहन भऽ गेलै। केहन कलयुग बीते यौ भैया। यौ भैया पढ़ल लिखल जे लड़का एना करतै तऽ समाज पर की असर पड़तै यौ भैया? एगो बात अहाँ बुझै छियै, एहि बात पर अपना आरके विचार करबाक चाही। ठीक कहै छी तू। ठीक है भैया, हम चलै छी, कनि जामुन भैया से मिल लै छियै। अच्छा मिल लिअ कनि, देखियौ। श्रवण के माय, हँ कहली कनि थाकल छी, बैठू ने कनि, एते आराम कऽ लै छी। देखै छियै धूप अखन खतम भऽ गेल है, बैठू कनि काल, तब चलब घर पर, स्नान और कयल जेतै। ठीक। बैठू कनि देर बैठू। लगे जामुन भाई, जामुन भाई, ओ जामुन भाई, जामुन भाई मुँह किया नुकबै छौ? की भेल? जामुन भाई की भेल? बैठल किया छौ दुनू प्राणी एतऽ गाछक जड़ि में हो? आराम करै छी, की करब? किया हो, कोनो दिक्कत है जामुन भाई हो? अब ये देने छलै धान रोपै छल। कहाँ धान? हाँ नहि। हम ओ, तब दोसर को हेतै। बोला जामुन भाई तोरे एहन छलै। जामुन भाई तोहर मेहनत आ तपस्या देख के तऽ हमसब विफल छी। कोन मेहनत कोन तपस्या, एहि संसार में केकरो कोई नहि छै। हमरा तऽ जामुन भाई सबटा हीरा भाई बतेलक अहाँके कहानी। की करबै, सबटा दिनक दोष, भगवान छथिन, सबटा देखै छै। भाय। हाँ भाई। कहै छै जे समय के जे चक्र आबै छै ने, तऽ की कहू, आइयो फटल कपड़ा पहिन के आधा पेट खा के बेटा के पढ़ा लिखा के मास्टर बने, आ ऊ बेटा आइ अपना पत्नी के साथ खुशी मना रहल। आइ हम दुनू प्राणी आइ रने बने बौआ रहली। धीरज दौ, धीरज दौ जामुन भाई। जामुन भाई अहाँ कोनू नहि, हम सब आबै छी, अहूँ से भेंट करब, अहाँके बेटो से भेंट करब, अहाँ टेंशन नहि लिअ। समाज है अहाँके पीछे। ठीक, हम आबै छी। की करबै श्रवण के माय, चलू। हीरा भाई, हीरा भाई छौ? की भाई, की बात है रे? वएह कोलका बात नहि छलै जामुन भाई वाला, कनि मास्टर से भेंट करे एलियन हीरा भाई। जामुनो भाई के बजे नहीं तऽ ना। अच्छा ठीक है, तू बैठ, हम जामुन भाई के देखै छियै। जामुन भाई। हाँ भाई। उहे हम एलियै हन, मास्टर घरे पर है? नहीं बुझल, जाके देखियो ना घर पर है कि हमरा नहीं पता है। ठीक है जामुन भाई, तो तू चल, हम हीरा भाई के लऽ के पहुँचै छियै। ठीक है भाई, हमहूँ सब चलै छी। ठीक। चलू। बौआ सरबन छौ मास्टर साहब? बौआ सरबन। सरवन कनि बाहर निकल। की भेल यौ चाचा? हैया निकलै छी। की भेल चाचा? चाचा प्रणाम। प्रणाम चाचा यौ। चाचा आबियौ ने, खड़ा छियै, बैसियौ ने। चाचा कुर्सी पर बैसियौ ने। हाँ छोड़ि दियौ, बैठू अहाँ ओहि पर, अहाँ बैठू। बैसियौ चाचा। कहलहुँ एम्हर जे आबैके उद्देश्य हम नहि बुझलियै हन, बात विशेष छै कोनो? देखियौ बौआ सरवन, उद्देश्य की रहत, काल्हि जे अहाँके माय बापके देखलहुँ तऽ हमर करेजा पिघलि गेल, बुझलियै? अहाँके कोन कोन विधि से पढ़ा के मास्टर बनेलक, आइयो उएह बोने करे खातिर दोसरा खेतमे मास्टर अहाँके बना देलक। बा सरवन, बाजू तऽ अहाँ। भगवान हमरा कोन चीजके कमी देने है यौ चाचा जे हमर माय बाप दोसरके खेतमे जायत? से तऽ बौआ सरवन, अहाँके माय बाबू आबि रहल हन, दूध के दूध आ पानि के पानि भइए जेतै। की यौ भाय साहब? हाँ होतै। आबो ने बाबू, कुर्सी पर बैठा ना। नहीं बौआ, हम सब ठीक छी, इएह लायक हम लोग छी। नहीं नहीं, जाउ ने, बैठू ने कुर्सी पर यौ, अहाँके बेटा है भाई, जाउ ने भाई। ठीक छै, कोनो बात। अरे खराब लागे जाउन भाई हमरा आर की सब। बैठू ने कुर्सी, जाउन भाई बैठू ने अहाँ कुर्सी पर, अहीं के ने बात विचार करे ला हम सब एलहुँ हन, नहीं तऽ हम कथी ला एतहुँ एतऽ। ठीक है कह बाबू, आबो ने। बैठू। नहीं हो बौआ, रह जा। सुन नहीं ने, नहीं जाउ। बुझा ने बाबू बात हमरो कनि, आबो ने। बैठू कुर्सी पर, कोनो आन घर लोक के घर है यौ, जाउन भाई बैठू। हमरा बजाबै के उद्देश्य की है? काल्हि नहि कहने छलहुँ जे कनि मास्टर साहब से भेंट कऽ लै छियै, तऽ मास्टर साहबके कहै छियै तऽ मास्टर साहब पतिएबे नहि करे। कहली जे अहाँ दुनू आदमी आयले छियै, एहि बीचमे हमरा की कहै छी? हमरा तऽ जे भगवान कष्ट देने छथि हम दुनू प्राणी झेल रहल। देखऽ बौआ, बाल बच्चा मिल जेतऽ, घरवाली मिल जेतऽ, लेकिन माय बाप दोबारा नहि मिलतऽ। माय बापके सेवा कर जे पुण्य कमेबऽ। माय बाप केकरो दोबारा मिललै हन बौआ? देखै छ कतौ? ताहि दुआरे कहब हमसब एतबी कहब, माय बापके कष्ट नहि। बौआ मास्टर भाई साहब सही बजै। बौआ कहलक से खाना खा लिया आ दुनू प्राणी खा के सुति रहल। देखियौ भौजी, वएह हम मास्टर साहब के समझा देलियै, आब दोबारा ई गलती नहि करतै, बुझलियै? ठीक है चाचा, हमरा से जे गलती भेलै से हम माफी चाहै छी। पिता छथिन, हमरा से जे गलती भऽ गेलै ओ तऽ पिता छथिन, माफ तऽ करबे करथिन। हाँ यौ, हाँ यौ, माफ किया नहि करतै यौ, हुनके खुना छै, आ माफ नहि करतै तऽ केना हेतै, दुनिया चलतै? ठीक है है, तऽ हम चाचा। चलै छी। प्रणाम माय बाबू के चाचा। सरिया के रखबै। ठीक है चाचा। मैं आ बाबू आइ के बाद कतहु नहि जइह, बुझलहक? जे नून रोटी बनतै हम खेबह, सएह तूहू खैह। मैं माफ कऽ दे, तू जे बनतौ से तू खैह, बुझली कि नहि? ठीक है बौआ। ठीक है बाबू। तब हम सब दूरा पर जाइ छी। ठीक है। ठीक, चलू ने तब। आराम से उतरिह।